तऽ देख लियौ, आब हमसब हिनकर घरमे हमसब प्रस्थान कऽ चुकलियनि हन, चुनालाल जी के घरमे। और देख लियौ, एक 10 बाय 10 के कमरा छै, बेड लागल छै। और एकरा की एहिके बारेमे बताउ, एहि दुआरे किछु नहि बता सकै छी कि चुनालाल जी एतऽ मेहमानके तरह अबै छथिन। जेना आइ सलहेश पूजा छलनि हिनकर गाँवमे, ओहिके उपलक्ष्यमे एलखिन हन, या महीनामे कहियो अगर छुट्टी ओतऽ भेल तऽ 1-2 दिन लए अबै छथिन, 1 से 2 दिन लए, ओहिके बाद ओ फेर ओ चलि जाइ छथिन। ताहि दुआरे अखन एहि रूम के हिसाबसँ नहि बनायल गेलै हन। आओर जहिया हिनकर विवाह शादी भऽ जेतै ताहिके बाद, यानी विवाह के जखन यानी बात कि हेतै, बियाह के बात हेतै तहिये रूम बनतै बढ़िया जकाँ। आब ई चाहै छथिन, कहै छै मेरा अखन हिनकर दिले छै, एगो गाना छै कि मेरा दिल एक खाली कमरा, मेरा दिल एक खाली कमरा, कमरे में आके कोई रहने लगा। जेना कि अहाँ जेना अहाँ अखन दिल्ले में कमरा बनेने छथिन। और ई कमरा के बारे में की कहियन, लेकिन दर्शक बंधु, जे चीज अहाँ देख रहल छियै, ई चीज किछे दिन के देखो के मिलत, कियाकि आबऽ वाला समय में ई सारा चीज चेंज भऽ जेतै। और बस अहाँ सबके आशीर्वाद रहबाक चाही। ई हर चीज बिल्कुल बदलल बदलल दिखत अहाँ सबके। हिनकर लाइफ स्टाइल भी बदलि जेतन। जब तक कांच कुमार छै बेचारा के अपन की जते छरारा अपना खेलके मन हँ। और हिनकर माता जी देख लियौ जे हमरा सबके लेल जे छै से अखन तरुआ तैर कऽ अनलखिन हन। देख लिअ, बैगन के अलगसँ छै, परवल के अलग से छै, परोड़ के अलगसँ छै, और आलू है की आलू भी छै, केला, केला छै, यानी कि 5 तरह के छै अलग अलग चीज के। गांव घर में टेस्टी अहाँके टेस्टी देखी। गांव घर में अहाँके एहि तरह के जे छै से देखऽ के। सबसँ पहिले हमर सबके माननीय कलाकार जे छथिन झूनालाल जी, परोड़ के बिया के करकरा कऽ एहिके बारे में बतेथिन। हलिय परोड़ के बिया नहि, एहिमे से अहाँ अपन उठाउ। अच्छा, अहाँ कनि एकरा की बात, अहाँ कहियौ जे टेस्ट केहन छै। पहिले मुँह में लिअ, कैमरा क्लोज करू पूरा। बड़ बुजुर्ग भेलै हन। बड़ बुजुर्ग भेलखिन ई सबसँ। नहि, टेस्ट तऽ बढ़िया, एकदम एकदम सुपर छै। नून मिर्चा हटकर। ढोरबा जी, अपने जे छै से एकरा एक बेर जे छै से हाथ से टेस्ट कऽ कऽ अपने मुंह में खा कऽ बतैयौ। हँ। अति सुंदर। ई स्प्राइट में चलि गेलियौ। हैं? चलू फोफी जी, अपने हैया यौ, लियौ। देखियौ ने के है ठड़ा। भगत जी। कहाँ? साक्षात। कहाँ छथिन भगत जी? आहा, प्रणाम। अयो यौ सर। हाँ, लियौ। अपने के दर्शन आइए केले ना, आइए बिना ना। हम सब जा नहीं कहलकै सकै छलियै आराम हन। कऽ रहल छथिन। लेकिन हम हमरा पता आबऽ। लागल जे अपने आराम कऽ रहल आउ ना। छलियै, ताहि दुआरे कहलहुँ जे जाहि घड़ी में हम सब उठेबन हुनका, और ताहि हाँ। दुआरे आउ अपने। बौआ से पूछ। अहाँके दर्शन भऽ जेतै, एहिसँ बड़का और की चाही? एने आउ। आउ आउ, अपने जे छै आउ, कोई उघारे बात देहे नहीं। छी। अच्छा कोई ठीक छै, बात लास्ट में, लास्ट में। अच्छा, हुनको से जे छै से हेतै भेंट मुलाकात। तऽ अहाँ सबके बतेलहुँ ने दर्शक बंधु, जे हमसब हिनकर गाँवमे कनि देर से एलहुँ ताकि हमरा सबके ओ मेलामे और राजा सलहेश के दर्शन करैके सौभाग्य प्राप्त नहि भऽ सकल। लेकिन फिर भी एतुका जे प्यार छै, ओकर हमसब जे छै से देख लियौ जे एतुका घर परिवारके जे लोकके जे सम्मानित जे चीज छै, ओहिके अन्दरमे हमसब छी। और अखन जे छै से तरुआ खा रहल छी। फोफी जी, अपने नहि लेलियै, अहूँ कनि टेस्ट कऽ कऽ खाना बतैयौ। पीना खेला खायब बादो में, लेकिन पहिले तरुआ खा के देख। और ई तरुआ के टेस्ट कऽ कऽ बतबै छी। केहन छै? गजब के। बहुत सुंदर, बहुत सुंदर। यौ फोफी जी, झुआलाल केहन जी। लागल? बहुत नीक। जते चीज खा रहलियै हन, सबटा डायरी पर नोट कऽ लियौ। एहि बारे मे ई बिहार सरकार के बिल पठाए पड़तै की यौ? फेर ओतऽ से पास भऽ के एतै। जखन एहि घर में एलहुँ, एक चीज देखऽ के मिलल। देखियौ, इम्हर देखाउ कनि, ई चीज में देखियौ। ई चीज के बारे में बतबै छी दर्शक बंधु, अहाँके सब जगह ई चीज देखऽ के नहि मिलत। ई चीज ओकरे घर में रहै छै जे कि किसान होइ छै, जे अन्न उपजाबै छै। एम्हर कैमरा घुमैयौ। ई एक सामान्य बोरी देखै के अपने सबके देखाइत हैत, लेकिन ई सामान्य बोरी नहि छै। ई पूरा खून पसीना के कमाई के ई बोरी छै। फसल उगा उगेनाइ एहि समय में बहुत ही मुश्किल काम है। एक बोरी धान या गहूम या किछु भी उपजाबे में पता यऽ कि मौसम अखन चेंज भऽ गेलै हन। जाहि समय में बारिश के जरूरत, ओहि समय में बारिश नहि होइ छै। जाहि समय में अथी मतलब पानिके नहि जरूरत ओहि समयमे एते पानि होइ छै जे फसल खराब भऽ जाइ छै आओर ओहिमे हिनकर मम्मी पापा देखियौ जे अन्नके केना उपजा कऽ कऽ सैंत कऽ रखने छथिन। ई किसानेके घर पर मे अहाँके देखऽ के मिलत। ई तऽ काज पर रहै छथिन, भाई सब सब छथिन जे बाहर भीतर सब कमाइ छथिन परदेश में, और माता पिता घर पर एहि उम्र में भी मतलब खाली नहि बैसै छथिन और एतेक अन्न के उपजा बाड़ी कऽ लै छथिन। पुरान जे लोक होइ छै अखनो भी बैस कऽ गाँव में नहि रहै छै। इएह सब चीज सीखऽ के छै, लेकिन आधुनिक अखुनका समय में जतेक भी एहगर एहन मुहगर कनगर जा हमरा पर नहि अहाँ बुझब, मतलब आइ काल्हि के समय में जे महिला सब जे जे शादी विवाह कऽ कऽ नया जोड़ा सब घर में अबै छथिन नया तऽ नया हर चीज ओ बटन से चाहै छथिन, बटने पर पानि अबै, बटने पर कपड़ा धुआइ, बटने पर खाना बनै, पर हम ओहन नहि छी, हम तऽ 300 दिन खटै छी। बटने से मसल्लो पिसाइ, तऽ बटन पर ही छथिन। हुनकर नाम राखि देबाक चाही स्त्री के जगह बटन वाली, बटन वाली कनिया। हाँ अच्छा, मान लिअ चुना लाल जी अहाँ के कनिया अगर एहि तरह के पकड़ा गेल आ फरमाइश करे तऽ फिर केना एहि घर में गुजारा हेतै? केना गुजारा हेतै? नहीं, बहुत बड़ा सवाल छै। तऽ अपने खींचतै बेचारा। हैं? अपने आब की या तऽ करतै? ओकर कनिया फरमाइश खींचिए करियौ देतै। या तऽ ओकर छोड़ि ओकर जिंदगी के छोड़ि के चलियौ। एना केना अब अहाँ ओकरा सब विवाह के लिए तऽ जिंदगी छोड़ के केना चलबै? छोड़बै केना? तऽ फेर ओकर और आगू अहाँ के बगले में ओ कहै छै केना छोड़ देबै अहाँ? ओते फरमाइशो नहि कऽ सकै छियै ना। हिनकर अगुआ भेलन अखन विवाह शादी के बात इएह कऽ रहल छथिन। चेहरा के अपने सब पहचानि लियौ, ई चेहरा जे छै से विवाह के ठीका लऽ लेने छथिन, अगर नहि भेलै तऽ हिनके एकरे पकड़ल नाम है जेतै। उचक्का बाबू। और झुनालाल जी अहाँ के कनिया एहि सबसँ केहन यऽ, मतलब आइ काल्हि के युग सँ केहन यऽ अहाँ के? हमर कनिया ठीक यऽ। अहाँ के कनिया ठीक हाँ, यऽ? जे कोनो कहलहुँ फरमाइश से- नहि छै? नहि नहि, हमरा इएह बात पर अहाँ एगो और उठा लिअ, इएह बात पर उठा लिअ। उठा लियौ, उठा लियौ। तऽ अहाँ के कनिया मतलब आइ काल्हि के युग सँ अलग छथिन, हाँ हाँ, कोनो फरमाइश नहि कि हमरा मिक्सी मशीन आनि दिअ आर ई कुछ? ओ सब कोनो फरमाइश नहि, लोढ़ी पर पीस लै छी। वाह, अहाँके कनिया पुरनका। लोरी सिलोट पर में पीस लै छथिन। इएह होइके चाही, ओहिमे देह जे पूरा चलल रहल है, बुझलियै? आ ढोरबा जी अहाँके कनिया, अहाँ अपना कनिया? हुनका ढोरबा के चिन्है। ढोरबा जी के अहाँ सब ज्यादा बूढ़ा वाला रोल में देखे छियै, लेकिन अखनो जुआन जहान हटा तगड़ा छै, बूढ़ नहि बहुत बुझबै हिनका। हट्टा कट्ठा यऽ। अहाँ कट्ठा यऽ? क्या कट्ठा छै? एने आबि कऽ कहियौ। 3 कट्ठा। 3 कट्ठा? कट्ठा चढ़त। सरकार 16 कट्ठा तऽ अकेले जोतै छै, तऽ 3 कट्ठा पर छियै। हट्टा कट्ठा भेलै यौ। खैयो, 16 कट्ठा चढ़े वाला ई। खइयो अपने सब, ई ठंडा भऽ जायत तऽ गड़बड़ा जायत। ई पूरा गर्म में खायल जाइ छै। गोपी जी, परोड़ के अपमान नहि करियौ। गोपी जी, अहाँ नेपाल के बड तरुआ देखेलिए, आइ चुना लाल अपन घर के इंडिया के बिहार के तरुआ तरुआ देखा नहि रहल देखलखिन बहुते ओ। नीक छै। छै। अपना आदर के साथ लियौ, सत्कार के कड़ा साथ। देखा। नेपाल के बरुआ बहुत तरुआ देखलखिन, बिहार के चलू। तरुआ नहि ने देखलखिन। आइ बिहार के तरुआ छै। अपना सबके मिथिला में लिअ सर, अपनो लिअ, अपने भी लिअ। ना ना, आहा लियौ ने एकोटा। आ लिअ कुटुम जी। कुटुम, आहो, आहो। अगुआ जी, एना नहि, एना नहि पकड़थिन। हेतै, एना नहि हेतै। हाँ। आउ लिअ। कोई बात चुना लाल जी। बैसू ना। अच्छा, अपना अच्छा, सबके लिअ। मिथिला में सर जी एकरा तरुआ कहै छै, आ कते जगह लोक एकरा कहलक बचका, आ कते आदमी कहलक एकरा पकौड़ा। सुना ला हूँ। मंगलो नहीं है। देखियौ, जते शहर में जेबै, जते जगह जेबै, ओते जगह पर नाम चेंज होइ छै। कतौ तरुआ, कतौ पकौड़ा, कतौ दोसरे चीज कहलक। कतौ भजिया। चलू, हमर कैमरामैन जी आउ, अपने भी जे छै से खाओ यौ। हाँ चलू। खाओ ना। किछु सेकेंड रेस्ट दियौ। बंद करू।